की रो ई क्रिकेट खेलै लए जाइ छियै तऽ हमर सबके क्रिकेट के अम्पायर इएह छियै, छै ने अम्पायर? बैट बॉल खेलै छियै ने? तो एक दूटा लेडीज सब रहै छथिन प्रमुख टेलर सब, जे पूरा गाम के मेन टेलर उएह रहै छै। इम्हरका गाम घर के आदमी सब दरभंगा मधुबनी कमे जाइ। दादी माँ हमर एकदम परेशान, लीची के ठाढ़ि तोड़ि देलकै। लीची के गाछ के मचोड़ि देलकै नीक। अच्छा हैं, पिच में उछाल छै कि नहि? हमरा तेरे पिच पसंद नहीं, एहने पिच चाहिए हमरा। तहन अहाँके ऑस्ट्रेलिया में पैदा लेबाक चाही। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेर से एकटा नवका ब्लॉग में अहाँके स्वागत कर रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब और अपन अपन जिंदगी में व्यस्त हैब। भोरे भोरे सुतल छलहुँ हेँ, इनका देखियौ ने, ई जे छथि से चैन नहि रहल जेतनि। ई सब सुगर सब ओनाहे आदमी सब तबाह रहैया। आ ई छथि हमर सबके, देखियौ लीची गाछ संगे अखन ई रगड़ा रगड़ी खेलाइ लेलथि हे। इनका देखाबै छी, देखियौ इनका लीची गाछके देखै छियै, डारि सब पूरा तोड़ि देलखिन हेँ। तब हिनका हम की करियनि? किछु तऽ केलियनि हेँ, कहलियनि चलि जाउ बौआ आरामसँ। ताहि दुआरे दू चारि ढूस दऽ देलथि अगर तऽ हालत हमरो पता अइ कतऽ चलि जायब, पताले लोक चलि जायब। कथी कहलको? लीची के ठाढ़ि। सर हाँ। हाँ। दादी माँ हमर एकदम परेशान, लीची के ठाढ़ि तोड़ि देलकै। लीची के गाछ के मचोड़ि देलकै नीक। अच्छा, लेकिन फेर दोसर गाछ में एली। दोसर गाछ लगल है? हाँ, ओकरा हाँ। भरि दिन तबे काज छै। राहैरो धांगि देलको है? हाँ? राहैर ताहैर सब धांगि देलकै। दादी माँ हमर एकदम मूड में बाँस ताँस कहलक आ उठो, लेकिन हम तब अहें कहलियै तऽ चलि गेल। खेला भऽ गेलैए, ताहिके बाद ईसब एलै तऽ खेलाइ लए। देखै छियै ओतऽ जे छै दूटा नर्रा सिंह आ धर्रा सिंह दुनू जे छथि से एतऽ बैसल छथि खेलालाके बाद, थाकि गेलाके बाद। आ ई छलै तऽ सुतल। की सरकारमे साँझ देखा देली? मच्छर बहुत। पानि भेलाके बाद एकटा मच्छरोके प्रकोप बेसिए बढ़ि जाइ छै। केओ जीतू जी, पिचमे उछाल छै कि नहि? हैं, पिचमे उछाल छै कि नहि? हमरा तेरे पिच पसंद नहीं, एहने पिच चाहिए हमरा। तहन अहाँके ऑस्ट्रेलिया में पैदा लेबाक चाही। देखे रहल छी, देखियौ बाकी हम खेला रहल छी। देखै छियै हार्दिक पांड्या वाला शॉट के प्रैक्टिस कर रहल छै दादा। बॉलिंग कर रहल छथि मिस्टर रोनाल्डो के कोच मिस्टर स्टार्क। आ स्टार्क जी के बॉलिंग पर इम्हर देखियौ पॉइंट पर गेलै शॉट। बांगर जी गेंद अनियो। की नाम छै ओकर? ओकर नाम छै मिस्टर बांगर, मिस्टर स्टार्क छै ओकर नाम। देखै छियै लगातार ताबर ताबर तोड़ शॉट सब जा रहल अछि। पानिमे जे छै ने आउटफील्ड गीला भऽ छै तऽ पिच जे छै से कंक्रीट वाला चाही। आ देखियौ कैमरामैन लग सेहो मारि दै छथिन ई सब, ई गलत बात अछि, कैमरामैन दिस नहि मारियौ। जे पानि लए आदमी सब छलथि हे त्राहिमाम करैत, ओ पानि बुझाइए जे छै एहिबेर जे छलैए से पानि जे होइतो छलैए अहाँके से आधा अछार एक हजार पानि होइ छलैए। एहिबेर पानि जे छै से बहुत दिनके बाद जे छै से हमरा बुझाइए 2 दिन लगातार पानि भेलै। आ पानि भेलैए तऽ आब जे आदमी सब क्लू निकालि रहल अइ, कते आदमी कहि रहल छै जे अहाँके जे छै से मच्छर बढ़ि गेलैए। आब अहूँ कहू जे आदमीके जे छै से संसार जे छै हरेक रङ्गके जीवसँ चलै छै ने, छै कि नहि? ओ मच्छर जे आब बढ़ि गेलैए तऽ मच्छरके रोकल जाय? अहीं कहू, मच्छरोके टाइम छै ने। मच्छर जे छै से मच्छरे टाइममे हेतै, बेंग जे छै से बेंगे टाइममे हेतै, माछ माछे टाइममे आबै छै। माछो खेबै मच्छरो नहि काटै, आ पानिओ चाही, ताहिपर से धानो रोपनी चाही। तऽ मतलब खाली हरेक चीजमे जे छै आदमी एक्सक्यूजे निकालैत रहैए। कष्ट बहुत रहै छनि, लेकिन आदमी सब जे छै पानि भेलै तऽ दिक्कत आ नहि भेलै तैयो दिक्कत। ताहि दुआरे जे छै अहाँ सबके कहै छी जे पानि तानि जे भऽ रहल छै से हेबऽ दियौ। ताहि दुआरे कमसँ कम मौसम तऽ ठण्डा अइ। अखन अहाँके लगभग सेप्टेम्बर आबि गेलै, 1 महीना जे आओर अगर पानि रहल तऽ बुझियौ जे अपना आपके जे ठण्डी जे छै लमसममे आबि जायत, तऽ गर्मीसँ सेहो बचल रहब। पानि तऽ हमरा हिसाबसँ जे छै से गर्मीसँ बढ़िएँ छै। आब अहाँ सबके की ख्याल अइ से अहाँ सब अपन अपन राय दियौ हमरा कमेंटमे। बताउ जे गर्मी बढ़िआँ कि पानि बढ़िआँ, की बढ़िआँ छै से अपन राय जरूर देब कमेंटमे अहाँ सब। तू ई पानि बुनीमे कतऽ विदा भऽ गेलै? हम जाइ छी कपड़ा सियाबै लए। कपड़ा सियाबै लए? हाँ। गाम के प्रमुख टेलर किनका तऽ जा रहल छौ? डमरू मारि। हमरा सबके डमरू के जे माँ छथिन, हमर सबके गाममे हरेक गाममे जे रहै छथि एक दूटा लेडीज, एक दूटा लेडीज सब रहै छथिन प्रमुख टेलर सब, जे पूरा गामके मेन टेलर उएह रहै छै। इम्हरका गाम घरके आदमी सब दरभंगा मधुबनी कमे जाइया, की गाम घरके मधुबनी वाला टेलर उएह भेलै। हम जा रहल छी। आ इम्हर देखियौ एकरा सबके कथी करै छी रो बिला, की करै छी? बिल्ला सब कुत्ता पर पानि पड़बै छै। कुत्ता के पानि दै छी? हाँ। हँ, केना पानि दै छी कुत्ता के? देखबै तऽ पानि दऽ कऽ कनि देखियौ छोड़ा कारनामा देखियौ। आ रह कुत्ता तऽ कहै छोड़ा चैन से नहि रहऽ दै छी। एकरे नाम छै मिस्टर बिला। की कही तऽ अपन नाम कहि दे एक एक बार, नाम कही ने तू अपन एक बार, नाम कही ने तू अपन, की नाम छै तोहर? दिव्यांशु। आ हमर नाम की छै? माइक देखलियै ई स्पेशल नाम हमरे भाई छी। ई चला असली नाम हमर अहाँके इएह बतेलक है ब्लॉग में, एकरे दुआरे हम एखन की रो ई क्रिकेट खेलै लए जाइ छियै तऽ हमर सबके क्रिकेट के अम्पायर इएह छै, छै ने अम्पायर? बैट बॉल खेलै छी ने तू? हाँ, देखै छियै चौड़ा के मुस्की, मुस्की एकदम चौड़ा के सातमा आसमान पर छै। अड़ोस हेलो नहि कहबै आय, हेलो कहि दियौ, हेलो कही ने। देखियौ हेलो कऽ रहल छै, देखलियै? गंदा नहीं लागे, ओंघरेबो करता है, इनका चाहिए छैन, गंदो नहीं लागे, चटबो करता देख के। यौ मालिक छै, एम्हर आउ। टापू के स्तर देखलियै भरि रातिमे कते भेलियै? हाँ, बहुत बढ़ल है, देख लियौ ने, देखियौ ने, है कि बहुत बढ़ि गेल यौ। बहुत देख, बहुत तऽ नहि भेल, हमर टापू के स्तर बहुत बढ़ि गेल है, देखियौ तऽ। भरि राति बुझाय तू जगले रहै छै रो। सहीमे पानि तऽ बढ़ि गेल है। हिनका सबके देखायल जाय? हाँ, सब्सक्राइबर सबके देखा दियौ। देखियौ यौ, ई जे हमर टापू अइ छोट छिन घर लग, तकर जे छै से पानि बुझाइया रातिमे भेल है, जे पानि लए कुकियाइ छलै आदमी सब, से आब बुझा रहल छै जे पानि जे छै से पूरा भऽ रहल है। हमर सेतु बांध सेहो टूटि रहल है। दुखक बात ई छौ ने रौ, सेतु बांध जे टूटि रहल है ओकर की कयल जा सके? देखियौ ई छै जेना हरियर कंच जेना लागि रहल अछि। आ इम्हर देखियौ हमर केरा डम्फोर सब जे ई सब लागल छलै, सर्वे अथी की कहै छै, रेस्क्यू टीम के आदमी सब अनने छलै एकरा। ई जे सेतु बांध देखै छियै हमर, देखियौ 45 डिग्री के एंगल में झुकि गेल छै आ टापू पूरा फुल भऽ गेल छै। आ टापू के पानि जे छै से फुल भऽ के आबि गेल छै एतऽ तक। वांगर अहाँ जे टापू पानि बोलली केना बुझलियै अहाँ से? हम बुझलियै, इम्हर एलहुँ हेँ घुमैत फिरैत, कनि हमहूँ रेस्क्यू टीम के मेंबर बनि। हमरा तऽ बुझाइए अहाँ राति भरि जगले रहै छी 1-2 बजे तक। रातिमे हाँ, 1-2 बजे तक जागै छी। मतलब रेस्क्यू के लेल, मतलब अहाँ जे छै आदमी सबके सुरक्षा के लेल जागल रहै छियनि हरदम। हाँ, से जागल रहै छै। आ कांता बाई के आइ नहि देखै छियै? कांता बाई छथि, हैया उमर गेल छथि, ओहो टापू के निरीक्षण कऽ रहल। अच्छा, ओहि कतका दोसर टापू? एंगल सँ। ओ नहि, जरूरी छै टापू तापू के निरीक्षण होइत रहबाक छै, कखन बाढ़ि ताढ़ि आबि जाइ छै से बुझै छियै, कोनो ठीक नहि रहै छै। पानि तानिके तऽ देखे रहल छियै की केना भऽ रहल अइ। तऽ आशा करै छी अहूँ सबके जे ई पानि बुनीमे जएह किछु हम वीडियो दऽ पाबै छी अहाँ सबके नीक लागैत हैत जरूर। तऽ अहाँ सब अपन प्यार एनाहे बनेने रहियौ आ कनि शेयर तेयर करकरा के करियौ। फॉलो बटन सब जे छै फेसबुक के आ यूट्यूब पर हेतै एकटा सब्सक्राइब वाला बटन, से कनि दबा देबै, बुझलियै कि नहि? एहि कात हेतै नीचामे, ओकरा दबा देबै। आ फॉलो हेतै सेहो कनि कऽ देबै। वीडियो तऽ देख लै छियै, फॉलो करिते नहि छियै अहाँ सब। आ बेल आइकन तेल आइकन जे सब होइ छै, घंटा घंटी, एहिठाम घंटी नहि छै जेना होइ छै, ओहिमे घंटी बजा देबै तऽ की होइ छै ने, अहाँके भोरे भोरे उठबै आ हमर ब्लॉग आबि जाइए 8 बजे भोरमे। 8 बजे भोरे आयल ब्लॉग कि अहाँके सीधा टनटनायल, अहाँके सीधा नोटिफिकेशन आबि जायत। अहूँ सब कनि मिथिलाके देख लेबै जे छोड़ा सब की कऽ रहल अछि आ मिथिलाके संस्कृति देखा रहल अछि। तऽ चलू इएहके साथ ही ब्लॉगके खत्म करै छी आओर अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद।